नमस्कार, हम जयप्रकाश साहू, ज्ञान गंगा शिक्षण संस्थान के संचालक। अपने सबके कहि दी जे कि प्रवीण रंजन, प्रवीण कुमार जे खेरा पहराज स्थान के रहैवला बच्चा छथि, इनकर पिताजी के सेहो बहुत सहयोग रहलैए और ये बच्चा पूरा साल अहाँके ऑनलाइन पढ़लकै। ऑनलाइन के पढ़ला के बाद 3 महीना पहले ई बच्चा हमरा से जुड़ल और हमरा ई जे टेस्ट सीरीज में भाग लेलथि और ई बच्चा टेस्ट सीरीज के बल पर बढ़िया जकाँ नीक प्रैक्टिस भेलै। ऑनलाइन से मेहनत केने छलथि, दिन राति मेहनत कऽ कऽ आइ बिहार बोर्ड में, बिहार बोर्ड के लमसम मधुबनी जिला के टॉप 10 में सम्मिलित छथि और पूरा अपना इलाका में सबसे बेसी नंबर लबैला के बच्चा छथि, जकरा 468 नंबर लेलथि और खेरा हाई स्कूल के लमसम प्रथम टॉपर, जे नंबर 1 टॉपर छै, जे प्रवीण भेलथि। बहुत बहुत शुभकामना। और हम चाहब जे प्रवीण की केना की बढ़िया रहलै सब कुछ? हाँ, बहुत अच्छा। अच्छा, हमरा से कुछ सहयोग अपने के भेटलै? हाँ, कॉपी लिखे के जे भी जेना कॉपी लिखल जाइ छै, ओहिके तरकीब अहीं से मिललै हमरा। अहीं से मिललै। टेस्ट देलासँ अपने एकटा अनुभव भेलै जे समय मैनेजमेंट सेहो पता चललै, कते कालमे क्वेश्चन बनबैके छै, कोन सवालके कते जवाब दैके छै, है ने? तऽ ई सब मिललै, है ने? अच्छा, कहियौ जे कि अपने सब जे आइ एतऽ तक पहुँचलियै हँ, एहिमे जे छै कि सबसँ बेसी योगदान जे छै किनका देबै ने? पिताजीके हम देबै। पिताजीके देबै ने? उनका पिताजी से हमरा हरदम बात होइत रहैए। आओर गार्जियन, देखियौ, गार्जियन हम एकेटा बात कहब, जाबे तक टीचर भरोसे छोड़ि देबै तऽ बच्चा नहि पढ़तै। कनि बच्चा पर अपनो मेहनत करऽ पड़तै, बच्चा पर अपना संरक्षणमे रखऽ पड़तै। बच्चा जे छै से कते पढ़ै छै, कोचिंग कखन गेलै, की वर्क केलकै, नहि केलकै, केना बनौलकै, एकर कॉपी चेक केनाइ बहुत जरूरी रहै छै। तैँ यदि चाहै छी अहूँ अपन बच्चाके बेहतर भविष्य होइ, नीक करै, तऽ एहिके लेल बच्चा पर निगरानी करऽ पड़तै। आउ, हुनकर पिताजी छथि, हुनको से हम चाहबनि जे कि कहता जे की सर, अपने सब खुश छी आइ बच्चा हाँ, नंबर बहुत लऽ खुश छियै। चलू। मेहनत जे करतै जे बच्चा छै, एकदम रिजल्ट एकदम। बढ़िआँ लोगे करतै। पूरा इलाका में जे छै से खेरा स्कूल में कम से नहीं बेसी 20 गाँव के बच्चा पढ़ै छै, नंबर 1 एलैया। बहुत खुशी हमरो भेल, बुझलियै, जेकि एहिमे कनि हमरो सबके सहयोग रहलै, नहि, हमरा नहि, टीम के पूरा सहयोग रहलै। सहयोग एहि सबके छै जे राह देखौनाइ, रास्ता देखौनाइ, जिनका सही काम बात छै छै। तिनके मेहनत। हँ, एकटा क्षोभ जरूर अछि जे बच्चाके जे छै से हमरा लास्टेमे जे छै भेटल, लेकिन भेटल जरूर, लेकिन शुरुआतसँ संरक्षण रहितै ऑनलाइनके साथ साथ आओर बढ़िआँ रहितै, लेकिन 3 महीना हमरा संरक्षणमे जरूरी छलै। ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद हुनका पिताजीके।